लक्ष्मी। हाँ जीजाजी। अरे बैठा ना। बैठल छियै। दीदी कतऽ गेलो से? आ दीदी के छोरा ना कहलियो हा बड़ सुंदर लगे छा। सच के? एक बात कहियो। कहू ना। तू कैला ना तो अपना दीदी से जेठ रहा। कथी ला? हमर मन है कि तोरे से बियाह कर दे। छे जीजाजी तो हम कना मजाक करे। मजाक करे हमरा तो ये मजाक बढ़िया लगैया। कहू नी तोर बानी नहीं छुटल छौ। एक बात कहियो। हाँ कह ना। कितने लरम हाथ हो तोहर आ एगो तोहर दीदी के हाथ हो पूरे हाथ हमरा जकाँ बुझाइत रहै छै बुझाइत रहै छै मर्दाबा के हाथ तोहर हाथ तऽ पूरे रे फूलो से जे है से हम लरम तोहर हाथ रुइयो से कम लरम बुझाइ छै बुझाइ छै सिमर के रुइया फिट भेल। जीजाजी दीदी के कते पठा देली से? दीदी के छोड़ू ना अहाँ कते बढ़िया छै हम रहै छी तऽ अहाँ जोरे बात करैमे नहि बढ़िया लगैया। लगैया के? अहाँ से बेसी तऽ हमरा बात करैमे बढ़िया लगैया। बड़ खुशी हम बड़ खुश। एक बात कहियो कहियो केकरो न कहियो तो। हाँ, नहीं। आइ कान लाबा। जीजाजी कथी बात कहै छी? छे कथी होते हैं भाग अनंग हेतै। हाँ है अबे अपने दोनों कोई जानबी कोई न जानते। दीदी थापे तो मारतो। नहीं थापते कहबे तब ना। हमर घर वाला थापे तो हमरा मारतो। घर वाला के ना के थापते नहीं पते है। दोनों गोरा के बीच में रस्ते न था ये बात कोई था नहीं पता। हम अपन बात हम केकरो न कहबै अहाँ अपन बात अहाँ न केकरो कहबै। आ तब जाइ से दुनू का एगो गीत सुनले छियै। आइ तऽ भैया तऽ चलि गेलै ना आ भौजी हेतै घर में असगर आ चलिए हम भौजी। भौजी आबै छियै। ये फेकुआ छी। तेरे प्यार में दिल दे दिया मैंने तुझको दिल जाना तुलिंग तुलिंग तुलिंग। दीवानी में दीवानी। हाँ, दीवाना। दीवानी है तू दीवाना। हाँ, हाँ, आइया हाँ। फेकुआ ऐसे बैसू ना। भौजी कतऽ छली चलि गेलियै? हे बेचुआ जे गप करे छलै रे। हाँ खाली ओहने ओ चक्का सब जरे अहाँ बात करैत रहै छी तऽ भैया के देख ना जाइ छलै। ये अहीं सँ तऽ बात करे के लागी ओकर झुमर के हम बिल गइलियै जइबे ने करै छलै जइबे ने करै छलै। हे भौजी आब हे आब सब दिन तो हेना करिहा भैया के कतौ पठा देहा हमरा बोला ले हेतै ने भौजी। अहाँ तऽ घर में टिकबे ने करै छी। हे भौजी यहाँ के याद में यहाँ के प्यार में हम दारू पी लेलियै भौजी। तो ओते याद आब छल तऽ घरे में छली हल्ला करती एक बजे बात कर लेती। गिलास में जे देखै छलियै ने भौजी तोरे देखै छलियौ। हाँ ये। हाँ तोरे मन छल तोरे देखै छलियौ दारू पी लै छलियौ कथी। आइए तऽ गिलास में हम केहन देखै छलियै? हाँ तोरा देखै छलियौ तोहर फोटो देखै छलियौ ओहिमे। तऽ उहे फोटो पर केहन लागै छल? बड़ी चुकुन लगै छली तऽ। कहू ये फेकुआ यहाँ भैया के जे देखै छी ना तऽ हमरा माथा दुखाइ लगैत रहै हब आ ओकरा जरे बातो करऽ में हमरा नहीं ठीक लगे कि जाने गेली कैला। आ यहाँ सब कते नीक छी हंसी मजाक कते नीक हंसी लगैते लगैते पेट में बगा लगैत रहे यहाँ के बात सुन के। ये भैया ये देखो, ये फेकुआ जाओ जाओ काम करो जाओ तो बकरी के अथी दे घास। हाँ तो भौजी। हाँ जाओ दादी जा फेकुआ। हाँ हाँ भैया। हाँ मलुआ तू जाइ छै? हाँ भौजी कहै छी जाओ बकरी के घास देबऽ लागी। घास देला। तऽ जो खाली घरे में रहै छै जाइ छै काम धंधा बकरी के देखबी तोरा छे आ हमरा जाय पड़ल जाइ छै दम कर खेत में पानी ये जाइ छै। तो उहे बेचारा का काम करिहे। जो जो। तू ही चल ना जो बकरी के अथी कर दे। हम अभी अइली अथी का के जाइ छै। अथी एते जल्दी एते गा। जो ना सब कोई जाइ छै तू हमरे पीरा में मोटर बंद कर देलियै। कहाँ बेसी पानी छली केना हमरा भगा देली खेत में? आइए। एतबे पानी यहाँ खाली भरि गेल कहाँ पानी यहाँ कैला हमरा घर से बाहर भगा भूर देली। नदी फूटल। भूर रही। एकरा का हम घर से हम भगा दै छी घर से भगवा के रहते तऽ कहिया भी भगा देले। से बात न है, मतलब बुझऽ के चाही। यहाँ अलियै भोरे गेलियै, यहाँ के बिना हम एक रति न रहै छी, तऽ अलियै तऽ हम कहलियै ने बेरिया में जायब, एतबे पानी है जहाँ कहि देली कि भरि डार पानी है जाओ, आ गेलियै तऽ खेत ओहिना तऽ एगो कोन तऽ पानि कथी पहाड़ टूटि गेलियै चलि गेलियै खेत लए तऽ कनि खेतो तऽ देखा गेलै। फेकुआ के आयल छलै? फेकुआ कथी लए आयल छलै? ओहो ने हमही बोलै छलियै काम करऽ के लागि, उहे बकरी के देखे रखे लागि। अहाँ खाना खैली? हाँ हम खैली। आ कहलियै खाना दीती तऽ जे है से खा लेती, कनिक आराम करती तऽ नहि होइतै? आइए एगो बात कहू, भगवान अहूँ के दूगो हाथ देले है, दूगो गोर देले है आ मुँहो देले है, अपनो से काट के खा सकै छी ना, जरूरी है दोसरे तेसर के सहारा के? आइए अहाँ हमर परिवार छी, हम अलियै तऽ जे है से हम अपने तऽ हाथ परिवार में है तऽ कथी, तऽ अहूँ तऽ हमर घर में से तऽ कहा के छै हमरा खाय ला दू बना के दै छियै कहियो? कते दिन जे है से खाना हमरा ए ओ तऽ हमरा बात नहि फेकू, बुझली कि ने? दूरे पर ई मौगी दिन प्रतिदिन चेंज भेल जाइ छै। हम कहै छी आइ सुधरती काल्हि सुधरतै, ई तऽ जे है से हमरा दूरिये बनेने जाइए हो बाप। आइ खाय लागी मंगै छी तऽ खाहो लागी नहि दै छै। तोरा एकरा मनमे कथी है, बदलले जाइ छै? कुछ न कुछ तऽ जरूर ही गड़बड़ होतै। भौजी। बाद में बात करबै। ठीक ठीक, रखू। हाँ। केकर से गप करै छली? नहि, माय छली फोन केले तऽ माय जरे बात करै छली। तऽ माय जे रे? हाँ। ये ठीक है, कोनो बात नहीं। कहलियै फेकुआ। हाँ भौजी। क्यों ना मुँह हरास बुझाइए, खाना नहीं खेलिए? है खाना खेलिए भौजी की हम की हम दै छी खाय लागी, हम भात खा लू एक बजिया। नहीं भौजी, खेने छियै भात हम। ये देखै छी मुँह केहन लागे, चोपटा भेल जाइ छै, जेना जे आम जे चोकरिया जाइ छै, आम अहाँ चोकरिया गेल छै। नहीं भौजी, हम खेने छियै खाना। एक बजे आरो खा लू, हम कहै छी ने हमरा बात मान ले, एक बजे आरो खा लू के। कोन पेट में खेबै भौजी, बहुते देखो। कोन पेट में? एकेटा पेट होई तऽ एकेटा पेट में खाएब, कोन पेट में खाएब? आ हम दो बड़ रुपये आई गे, एक रति तोरा लाज विचार न लगे छौ? कथी के? चुप, नाटक करे छे रे सा। सुनता तो हमर भाई छे कि दुश्मन? घर वाली हमर, अब खीबी छु तोरा। हाँ। आई देख ले, हमरा बढ़िया से न खियाने है न पियाने है, न हमरा से बात करिए, सारी चक्कर कथी चलै छी रे? गाँव भैया। चुप, ठोट में लाठी अथी करेबो हम, बुझले कि नहीं? के हो, के हो, के हो, ऐसे का के हो तू? कैला हमरा जोरे एना करै छै? जब हम पसंद ओकरा जोरे बियाह करबे? ऐ तोहर सब बात बुझै छी हम, नहीं सुन लियो। तू फोन में केकरा जोरे बात केले है, आ जब ही जे फेकुआ आलो तो जहाँ से काट के तू फेकुआ जोरे बात में लाग गेला। सिखबे छै तू हमरा? ऐ केकरा से बात करी तले कि चारि दिन भेल आयल, हम फेनु अबै छी? बुझ गेलियो, वही तोरा नैहर के यार हो, आइए तोरा देवर से प्यार हो, आ हम घर वाला भगनी बेकार। है गो भैया। हाँ लो भैया। तू हमरा जे है से सार, तोरा मन में हम कथी सार? तू हमर दुश्मन छै, भाई न छै। ए बियाह करबे एकरा जोरे? बियाह करबे? करबे बियाह? करा दै छी हम बियाह। है तऽ देवर के दुलार बला नहि करता? दुलार, एहन दुलार होइ छै देवर के? अपना हाथ से घर वाला कथी बेकार भऽ गेलै? अपना हाथ से तोरा खेतै, अपना हाथ से खेबी। हमर हाथ महकै छै, ओकर हाथ गमकै छौ। खियो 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 खियो। तोरे संसर मौगी के कहै छी, बुझले कि ना? तोरे संसर मौगी जे नाक करै छै तऽ गू खैतै। मुँह के तऽ चिकन आ मन के तऽ पपी छौ। छी।